मिथिला के बेटी लड़की जे अहाँ सब देख रहल छी बहिन के, से अहाँ सब कनि गौर से ई फोटो देखबै। और एहिमे देखियौ स्क्रॉल भऽ रहल छै, हम वीडियो अहाँके देखबै छी। नीचा मे ई आबि रहल छथिन आ ई देख लियौ, ई अन्दर प्रवेश कऽ रहल छथिन आ ओकर बाद ई छथि आ ई एफ I R के कॉपी छी। आब अहाँ सबके बीच में हम एकटा विशेष न्यूज लऽ के एलहुँ हँ। आब दरभंगा में अपना सबके मिथिला में बेटी के पढ़ेनाइयो सुरक्षित नहि छै। दरभंगा के सी एम कॉलेज में, जे कि जिला छी एकटा जिला स्तरीय दरभंगा के बहुत उच्च मानल जाइ छै मिथिला के बिहार के क्षेत्र में, लेकिन ओ दरभंगा के एकटा कॉलेज से 27 तारीख के एकटा सी एम कॉलेज के विद्यार्थी जे पी जी के छलथि, ओ मोनिका जी कॉलेज में प्रवेश करै छथि, लेकिन ओहि कॉलेज से बाहर ओ नहि आबि रहल छथि। और 27 तारीख से निरंतर हुनकर परिवार के सदस्य सब हुनका खोजि रहल छथिन, लेकिन तकर बावजूद एतुका शासन प्रशासन आ संगे संगे प्रधानाध्यापक महोदय जी ओ सहयोग करे के बदला में ओहिठाम विरोध कऽ रहल छथिन। हम ई पूछऽ चाहै छियनि जे आसमान निगलि गेलनि, गायब भऽ गेलखिन या जमीन में निगलि गेलखिन? जखन ओ कॉलेज के अंदर में प्रवेश कऽ रहल छथिन तखन फेर बाहर किया नहि एलखिन? और एहिठाम से कोन आधार पर जखन कॉलेज में कोनो विद्यार्थी गेला के बाद हमर सबके बहिन सुरक्षित नहि छथि, तखन तऽ गाम घर के आदमी सब कोन हिसाब से दरभंगा पढ़ै लए? एकटा 10 करोड़ 8 करोड़ मैथिल के लेल एकटा यूनिवर्सिटी छै आ ओहो यूनिवर्सिटी के अंदर में आसपास के क्षेत्र में एहि तरह के असुरक्षित माहौल छै। आब अहाँ सबके विशेष समय नहि लेब, किया तऽ लंबा वीडियो भऽ जेतै। अहाँ सब ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू और ई बहिन के खोजे में, मोनिका जी के खोजे में सब केओ अपन अपन सहयोग दियौ। आ नहि तऽ एहिके लेल एकटा चीज सेहो घोषणा मे आयल हन जे Mithila student union M S U के सेनानी सब एहिके लेल एकटा जोरदार आंदोलन बहुत जल्द 1 से 2 दिन में सेहो करऽ जा रहल छथि। अहाँ सब केओ से आग्रह जे अहाँ सब सब केओ अपन अपन सहयोग दियौ। ई लाज के बात छै, शर्म के बात छै कि हमर अहाँ सबके मिथिला के गढ़ से, दरभंगा से, दरभंगा के कॉलेज से एकटा बहिन जे कॉलेज के अंदर में पढ़े ले एलथि, लेकिन 27 तारीख से अखन तक लापता छथि, गायब छथि, लेकिन एतुका शासन प्रशासन सब केओ चुप्पी साधने छै, सब केओ सुतल छै। अफसोस होइया, लेकिन अहाँ सबके बीच में न्यूज लऽ के एनाइ जरूरी छल, ताहि दुआरे अहाँ सबके बीच में हम वीडियो के माध्यम से अहाँ सब एकरा सोशल मीडिया पर ज्यादा से ज्यादा आगू बढ़ाउ और ई मोनिका जी के खोजे में सेव मोनिका हैशटैग संगे सेहो यूज करू सोशल मीडिया पर। सब केओ अपन अपन सहयोग, अपन अपन आंदोलन में भागीदारी दै जाइयो, कियाकि एहिठाम के जखन बेटिये सब कॉलेज में नहि सुरक्षित छथि तखन फेर केना समाज चलतै।